काकाजी, प्राथमिक शिक्षा में मैथिली पहली से 10वीं तक अनिवार्य हेबाक चाही, ताहिके लेल हमरा सबके की करबाक चाही, की मतलब अपने के जे सलाह छै? सबसँ पैघ छै कानूनी लड़ाई। जहन अहाँ सब भाषाके मातृभाषाके माध्यमसँ पढ़बाक, मातृभाषा पढ़बाक अधिकार देने छियै तऽ मैथिलीके किया वंचित करै छियै? एक दिस अहाँ कानून बना देने छियै जे प्राइवेट पब्लिशरके पोथी नहि पढ़ायल जायत सरकारी स्कूलमे जी, आ पोथी अहाँ नहि दै छियै। ई पहिलका समस्या छलै, आब तऽ जरिये काटि देलकै। बिहार सरकार जहन मैथिलीके छोपि देलकै, गर्दन काटि देलकै, तऽ हाईकोर्टमे केस भेल रहै जाहिमे मैथिली जीत गेलै। सरकार कतेक दुष्ट छै जे जनहितवला कोनो जँ घटना होइ छै आ सरकार हारि जाइ छै, ओकरा रिवीजनमे नहि जयबाक चाही, आ ओ रिवीजनमे चल गेलै सुप्रीम कोर्टमे। एहिसँ अन्दाज कऽ लियौ सरकारी नियत की छै। ओ मैथिली भाषी, मिथिलावासी, मैथिली भाषा तकर जड़िसँ लऽ कऽ छिप दे दुश्मन छै, शत्रु छै। जेना शत्रु देश अपना अन्तर्गत जे दखल केने रहैए तकर सभ्यता, संस्कृत, साहित्यके खत्म कऽ दिअ चाहै छै, तहिना बिहार सरकार मिथिलाके भाषा, साहित्य, संस्कृति, अर्थ सबकिछु खत्म कऽ रहल छै। कोनो भाषे नहि, जतेक एहिठामक छलैए आर्थिक ढाँचा छलैए ताहि सब ढाँचाके जे छै से तहस नहस कऽ देलकै। परिणाम ई भेलै जे एहिठामक जे श्रम छै से दोसर ठाम जा रहल छै आ ओहिठाम अपमानित होइ छै, मारि खाइ छै, आ मारि खाइ कऽ अबै छै। किएक तऽ ओहिमे भाषा जे छै से पहिल टारगेट छै। ओहि लए सरकारी छियै। मैथिली अकादमी एते दिनक बाद स्थापित भेलै तऽ मैथिली अकादमीके सङ्गे भोजपुरी अकादमी सेहो बनि गेलै, उर्दू अकादमी सेहो बनि गेलै, आ आब बिना कोनो आधारके अंगिका अकादमी बनि गेलै, फेर बज्जिका अकादमी बनि जेतै। ईसब कथी लए? मैथिलीके कमजोर करै लए। तऽ कानूनी लड़ाइ लड़ऽके छै जी। आ आब बड़का हथियार छै जे ई आरटीए संविधानमे एकटा भाषा छै। पहिने ने हाथी करै छलियै, आब संवैधानिक भाषा छै, ओकरा अहाँ अधिकार 10 गोटे पढ़तै जी, 10 गोटेके पढ़बाक लेल व्यवस्था सरकारके करऽ पड़तै, ओकरा पोथी दिअ पड़तै, मास्टर बहाल करऽ पड़तै। आओर सवाल ई छै जे जेना उर्दूमे, बंगलामे टीचर बहाल होइ छै आ मैथिलीमे टीचर नहि बहाल होइ छै। जँ मैथिली पढ़ाइ हेतै, प्राथमिक कक्षामे हेतै, माध्यम हेतै, विषय हेतै, तऽ मैथिली टीचर बहाल हेतै, लोकके रोजी रोटी भेटतै, जे बिहार सरकार नहि चाहै छै। ओ चाहै छै जे एहिठामसँ बुद्धिजीवी जे छै से भागि जाउ, एहिठामसँ श्रमजीवी जे छै से भागि जाउ, एहिठामक जमीन जे छै से उच्चर भऽ जाउ, पट्टा भऽ जाउ। तऽ सब लड़ाइ एके बातसँ तऽ नहि हेतै, अलग अलग बाँटि लिअ। ताहिमे जँ मिथिला राज्य चाहै छथि तऽ मैथिलीके हुनका ठाढ़ करऽ पड़तनि। एकटा समय छलै जे मैथिली विद्यार्थी बहुत भऽ गेलै, तऽ मिथिलो आन्दोलनके से पानि पटबैत रहलै जी। तऽ हिनका सबके से नहि, मैथिली छोड़ू नहि, मिथिलावाद झण्डा कथी, मिथिलावाद झण्डा के सुनैया? मैथिलीके नाम पर तऽ कमसँ कम सहरसा, मधेपुरा, पूर्णिया लोक पढ़ै छै, मुजफ्फरपुर पढ़ै छै। मुदा मुजफ्फरपुरमे जाकऽ अहाँ मिथिला स्टेटके आन्दोलन करू, सब दरभंगे आ मधुबनी, समस्तीपुर नहि जी। एहिठाम किशनपुरामे जाकऽ करत ने, तऽ लऽ लऽ कऽ दरभंगा, ओहूमे दरभंगा टावरसँ लऽ कऽ आ कमर कोन चौक छै ओ, I T चौक, ओतबे दूर। अहाँ पीरा कुर्ता पहिरू कि ललका कुर्ता पहिरू कि तिरंगा पहिरू कि किछु करू की। काकाजी एहिमे अपने एखन जे चर्चा केलिए तही जयकान्त बाबूके जे छै से हुनकर केशक आलोकमे जे छै से ओही परिप्रेक्ष्यमे कनि हमरा जे छै से आबि गेल जे बिहार सरकार के हाईकोर्ट जे छै से दऽ देलकनि। अपने कहियो देलियै जे एकरा फेर जे छै से रिवीजनमे नहि जेबाक चाही, तथापि ओ रिवीजनमे गेलै। एहिमे दूटा चीज छै, एकटा छै जे प्राथमिक शिक्षामे मैथिली जे सिलेबसमे हेबाक चाही एकटा विषयके रूपमे, आ दोसर छै जे पहलीसँ 10वीं तक एटलीस्ट कमसँ कम जे छै से प्राथमिक शिक्षाके माध्यम मैथिली। तऽ एहिमे अहाँके कनि एकरत्ती हम राय जानऽ चाहब जे अपने की सलाह देबै जे पहिले कोन चीजके लऽ कऽ एखन जे छै से अपना सबके हमरा सबके जे छै से एकटा आधार बनेबाक चाही, जे माध्यम बनाए पहिले बनाबी या फेर पहिले विषय पर जे छै से जोर दी? दुनू वस्तु अहाँके छलै, अहाँके ओहि लए नव करऽके नहि, दुनू वस्तु कानूनी लड़ाइ लड़के जी। आखिर सुप्रीम कोर्ट जे एकर रिवीजन पिटिशनके खारिज कऽ देलकै तकर फॉलोअप एक्शन क्यों केलकै? ओहिपर आगू एबाक नहि केलकै बिहार सरकार, ओकरा पर जे छै अवमाननाके अथी केलकै, केस केलकै, एखन धरि किछु कऽ रहल छै। तऽ अहाँके अधिकार भेटल अछि, सुप्रीम कोर्ट अहाँके दऽ देलक हँ, अहाँ नहि अथी करै छी, माने हमरा लोकके नहि करै छी, हम अहाँ ककरा कहब, हमरा लोकके नहि करै छी। आओर सङ्गे अहाँके ई बुझि लेबाक चाही जे मिथिलो आन्दोलन जे छै से वस्तुतः मैथिलीके खण्डित करबाक लेल, किएक तऽ ओ बुझै छै जे भाषाके आन्दोलन जहन उग्र भऽ जाइ छै तऽ सब प्रकारक अथी जे छै से डाउन भऽ जाइ छै। अहाँके बुझल अछि जे बांग्लादेश कोना बनलै? बांग्लादेश बनलै जहन उर्दूके कम्पलसरी बना देलकै पूर्वी पाकिस्तानमे, ओकरे विरुद्धमे ठाढ़ भेलै और ओ एतेटा विकराल रूप धारण कऽ लेलकै जे ओ अलग देश बनि गेलै। आ ओहिठामक राष्ट्रभाषा जे छै से बांग्ला छै। तऽ भाषाके आन्दोलन जे छै ताहिमे बहुत आगि होइ छै। जे बिहारक जे धूर्त राजनीतिक सब छै से ई बात बुझै छै, से चाहे कोनो वर्गक हुए, ई बात जे शासक अछि ई बात बुझै छै जे भाषाके आन्दोलन जे छै से एकदम आगि जहन पकड़ि लै तऽ ओकरा केओ नहि रोकि सकै छै, ताहि दुआरे ओकर जड़ि काटि देलकै। आ मिथिलावाद मिथिलावाद अलगा देलकै, अहाँ मिथिलावाद करैत रहू, अहाँ जाउ ने मिथिला, मधेपुरामे मैथिली छै, मैथिली ओहिठाम पढ़ाइ होइ छै, बहुत कॉलेजमे होइ छै। अहाँ मिथिला आन्दोलन ओहिठाम जाकऽ करू, एकोटा सङ्ग दैए, लेकिन मैथिली आन्दोलन करू तऽ सङ्ग, मैथिली आन्दोलन करबै तऽ अहाँके सङ्ग देत, कमसँ कम ओतेक लोक तऽ जे मैथिली पढ़ि कऽ पास केलक हँ। जी जी जी। तऽ ओकरे जड़ि काटि देलकै। आ मैथिली पढ़बे नहि करतै तऽ अहाँके मैथिली विद्यार्थी कतऽ भेटत? कनि एकरत्ती काकाजी आब कनि एकरत्ती आगू बढ़ै छी। अपना सबके मिथिलामे गीत सङ्गीतके गप करी या फेर मिथिलाके सभ्यता संस्कृतिमे पसरल मैथिलीके जे छै से एकटा चर्चा करी, ताहिमे अखन वर्तमान परिदृश्यमे मैथिलीके जे अपसंस्कृति बढ़ि रहल अछि, हम अश्लीलताके गप नहि करब, अश्लीलता कनि एकरत्ती हमरा मैथिलीके प्रति अश्लीलता गपो केनाइ हमरा कनि एकरत्ती अवमानना बुझा रहल अछि, तऽ हम अपसंस्कृतिके गप करै छी, जाहिमे कि बहुत सारा लफ्ज सेहो आबि जाइ छै जे अश्लीलताके अलावो छै। तऽ ओहि अपसंस्कृतिके जे अमरलत्ती जकाँ जे पसरि रहल अछि चारू बगल, तकरा दूर करबाक लेल जे हमरा सबके अखन फिलहाल जे छै से केहन कोन कदम उठेबाक चाही, कोन कदम जे छै सशक्त रहतै? सबसँ छै अपन भाषाके प्रति जे छै से ममत्व होइ। ममत्व हेतै तऽ ओकर परिशुद्धता जे छै ताहूपर जे छै थोड़े ममत्व हेतै। बजै बेरमे अहाँ कहुना बाजि सकै छी, मुदा जखन लिखऽ लागब तऽ थोड़ेक जे छै से सतर्कता राखऽ पड़तै। आ हमरा लग समृद्ध शब्दावली अछि, तकरा अहाँ छोड़िकऽ आन भाषाके शब्द जे छै से बीचमे घुसेड़ दै छियै, ठेल दै छियै, तऽ भाषा विकृत भऽ जायत। नहि ओ भाषा अहाँके रहैए, नहि ई भाषा अहाँके रहैए, आ ताहिपर बहस करऽ लगै छै लोक। बहस करै छै लोक, जेना बजतै तहिना अहाँ जे अथी करबै तऽ मैथिली के बाजत? तऽ एहन मैथिली जे बजबे करब तऽ ओहि मैथिलीसँ की मैथिली? अहाँ हिन्दिए बाजू, केहन बढ़िआँ तऽ बजै छी, तऽ अहाँ तऽ हिन्दियो विकृत करै छी। जी जी। अहाँ हिन्दियो जे छै से अशुद्ध बजै छी। एकोटा बिहारी जे अपनाके बिहारी कहैए से शुद्ध हिन्दी नहि बजैए। हम तुमको कह दिए थे पहले ही, तो तुम नहीं किए, तो हमारा इसमें क्या दुख है? जी जी। भेलै शुद्ध हिन्दी भेलै। आ से सब लिखै छथि। एकटा संस्मरण कनिटाके कहि दै छी, दूटा, एकटा संस्मरण कहि रहल छी। मोहन मिश्र के पिता अनिरुद्ध मिश्र, डॉक्टर मोहन मिश्र, उनकर पिता अनिरुद्ध मिश्र जी जी, उनको पिता काशीवासी छलखिन हेँ, बौआजी मिश्र। उनको शिक्षा दीक्षा जे से काशीमे भेल रहै। तऽ ओ कहलथिन जे ट्रेनमे हम चलबैत रही तऽ हम उम्हरका टकसाली हिन्दीके जे से कोशिश करैत रही, मने अपना भरि हम बहुत बढ़िआँ हिन्दी बजै छी। ट्रेनमे सफर करैत रही तऽ भीड़ बड्ड रहै, ठाढ़े अबैत रही, तऽ हिन्दी ओहिमे किछु भाषण दिअ लगलियै जे लोकके ठीकसँ रहबाक छै, एना करत। तऽ बड़ी काल बजैत रहलियै तऽ एकटा कहलक कानमे, तुम बिहारी हो? कहलियै एते हम रचि रचि कऽ हिन्दी बजलहुँ तैयो कहि देलक तुम बिहारी हो, जो तरीका आइ हिन्दी नहि बाजब। ई जे छै भाषा शुद्ध नहीं बाज, हमरा कहब तऽ बिहार की भाषा हिन्दी है। जी जी जी। तऽ एकटा मेंटेलिटी बनि गेलैए, मानसिकता बनि गेलैए मैथिली हिन्दी फेँट कऽ बाजब। तऽ एहिमे की कहबै, वर्णशंकर भाषा भेलै जी। ओ मॉरिशसमे से एकटा क्रियोल लैंग्वेज चलै छै जी। ओ फ्रेंच आ आनो आनो विदेशी भाषाके जे छै से मिश्रणसँ क्रियोल भाषा बनि गेलै। तऽ तहिना मैथिली आब जे छै से क्रियोल बनि रहल है। आब ओहिमे उर्दूके शब्द आयत, हिन्दीके शब्द आयत, जहन अहाँके अपन शब्दावली एतेक पैघ शब्दावली, एतेक सामर्थ्यवान शब्दावली बहुत कम भाषाके छै। हिन्दी तऽ एकरा आगूमे दरिद्र अछि, ओकरा अभिव्यक्तिके सामर्थ्य नहि छै। जो संस्कृतके छोड़ि दिए अथवा अरबी फारसीके छोड़ि दिए, अरबी फारसी माने आब उर्दू जी जी जी, मुदा मैथिलीके से नहि छै। आ जे मैथिली अरबी फारसीके शब्द लेलक हँ से तेना मचोड़ि देलकैए जे ओकरो सबके हेतै जे हमर सब छी कि नहि छी। अंग्रेजियोके शब्द जे छै से मैथिली अपना दिससँ बना लेलक हँ। एकटा कनिटाके उदाहरण दै छी। ग्लास शीशाके बनै छै, जी जी। गिलास जलपात्र छियै, ओकरा हमसब कऽ देलियै गिलास। जी। एक गिलास पानि लो, ओ नहि बजै छै एक गिलास पानि लो। हिन्दी बजबै तऽ कभी एक गिलास पानी दो, तो हिन्दीके नहि छै। मैथिली एक गिलास जो रचि कऽ केओ बजता कि बजती तऽ गलास कहथिन। गलास। जी जी जी। आ ओकरो हमरा लोकनि जे छै से छोट कऽ देलियै। छोट आकारके जे गिलास भेलै दबाइ पियऽवला, तकर नाम भऽ गेलै गिलसी। जी जी जी। एहि गिलासमे दबाइ पीबै, ओकरा लेल एकटा गिलसी रहत, ओहिमे एतेक दबाइ। जी जी। ई क्षमता जे छै से मैथिलीके छै। अंग्रेजीके शब्द छै मैम, महिला जे अथी रहतै तकरा कहै छै मैम। हमरा होइत रहए कि जे मेम जे कहै छै से के छै, कतऽसँ एलै, नहि बुझऽमे अबैत रहए। अंग्रेजीसँ ओतेक किया परिचय हैत। ओ एकटा कहानी क्योंकि सास भी बहू कभी बहू थी, ओहिमे एकटा जे छै से ओ महिला ऑफिसर बनि गेलियै, ओकरा एकटा महिला जे छै से मैम सम्बोधन करै। हमरा थक अथी भेल जे एहि मैमेसँ तऽ ने मेम भेलैए। तकरा बाद कहलियै तऽ ठीके मैमसँ मेम बनलै, आ मेमसँ से मेमिनिया भऽ गेलै। ई अस्पतालमे ओ मेमिनिया जे अछि से बड्ड भारी शैतान अछि, बड्ड बदमाश अछि। अच्छा, मेम छियै महिला, आ आब भऽ गेलथिन मेम साहेब। मेम साहेब जी। साहेब भेलै मर्द, तऽ मेमके सङ्गे साहेब जोड़ि दै छै, मेम साहेब। मेम साहेब ई कहलथिन, मेम साहेब ओ कहलथिन हँ। तऽ ई मैथिलीके अपन क्षमता छै जे अंग्रेजियोके पचा लेलकैए। आ अरबी फारसीके तऽ बहुत रास एहन शब्द छै जे ओहो सब तकिते रहि जेता जे ई हमर भाषा छै। काकाजी, तऽ अपना सबके जे खास कए कऽ गीतोमे आइ काल्हि बहुत अश्लीलता अछि, तऽ एहि सम्बन्धमे की मतलब नवका जेनरेशन सबके खास कए कऽ जे छै से हम नामो नहि चर्चा करै लए चाहैत रहै छी, तथापि भोजपुरी जेना छै, भोजपुरी एखन एना पैर पसारि लेलकैए जे वएह हम एक दिन लिखने रहियै जे पहिले तऽ जे छै से कोन्टा कपटामे जे छै से भोजपुरी आबै छल, लेकिन अखन जे छै से चिनवार तक पहुँच चुकल यऽ। मतलब हमर छल जे अखन आब जे छै से अपना सबके घरोमे अपना सबके आब दू चारि मतलब हमर अहाँके नहि बाजल, लेकिन मुख्य रूपसँ जे छै से घरो अङ्गनामे